बाप रे बाप, कते कट्ठर भऽ गेल ई। के जो सोझटिया साला लइकू बटिया आधा हे भऽ गेल, हे आधा साला बाकी है, लइकू नीपो के। बटिया हे हे गरिया गेलै हे गरिया गेलै। भौजी आँय? बड़े मेहनत करै छी, की बात है? घर देखै छी नीपऽ के है तऽ ई छलै तऽ हम कहली कनि माटि कोड़ि लै छी। माटी कोड़ि लै छी। एगो बात पूछू? कथी? आइ कथी के तरकारी बनेलियै? हम? हाँ। हम बनैली चुम्मा के तरकारी। केना मजाक करै छी, चुम्मा के कहूँ तरकारी भेलैया? गे माय गे, अहाँ खैने नहि छी चुम्मा के तरकारी? मजाक दोसर करू ने, हम एलियै सीरियस। माय गे, हम सीरियस कहै छी, बेड पर पलटल छी तेना कहै छी। चुम्मा के तरकारी आइ हम बनेली आ खैलियै। ये हाँ। तऽ कनिका हमरो दियौ ने। कथी? चुम्मा। मारबै ने, चुम्मा ने, चुम्मा के तरकारी। तऽ हम बुझबे ने केलियै कथी के तरकारी है, तऽ केना बुझबै? चुम्मा के तरकारी मतलब कथी भेल? कथी के कहै छी चुम्मा के तरकारी, बुझबै तब ने। नहि बुझै छियै? ना। गे माय गे माय, चुम्मा के तरकारी मतलब घोंघी, जे घोंघी ले छै माँ कह के नहीं खाइ छी चुम्मा लगे। हाँ, हाँ। ओकरे कहै चुम्मा के तरकारी। बोजियो जे बजे है ना, हम ही नाम देलियै ओकरा। तऽ एना करू ने, हमरो एक बाटी दियौ ने चुम्मा तरकारी। गे माय गे, घर में है, जाओ ना लऽ लू ना। के है घर में? बहिन है, जाओ ना, हमर बहिन आयल है ना। अहाँ बहिन से मांगि लेबै चुम्मा तऽ दऽ देतै? चुम्मा के चुम्मा के तरकारी। तरकारी। हाँ, जाओ ना, दऽ देतै की। एक बाटी केला दू बाटी बहुते बनेने छलियै। होतै होतै, ठीक है। जाओ जाओ लालू, कोनो लाज शरम नहीं। हाँ, ठीक है, ओकरा से ठीक। मांग ले, वो दऽ देतै। जाओ लालू आ खा लू, जाओ। होतै होतै। ए, कतऽ गेली लवली? हैया छी। ए, आबि गेली? हाँ। कनि बहुते दिन पर एलियै हम, बुझलियै? हाँ। कनि चुम्मा दियौ ने। है, केहन बात बजै छी, मजाक मजाक जकाँ होइ कि एकदम लिमिटे क्रॉस कऽ लेब अहाँ। अरे अहाँ चिंता नहि करू ने, ओहुना साली छी आ दोसर नंबर बात जे अहाँके दीदीए कहलक जे जाउ हमर बहिन एहि घरमे आयल, चुम्मा लऽ लेब। हमर दीदी? हाँ, नहि विश्वास बुझाय तऽ पूछि लू ने। नौटंकी नहि करू, झूठे के नौटंकी पसारी से जाओ तऽ सा। हे, अहाँ अपना दीदी से पूरा भौजी नहि कहलियै यै? नहि होते कहने, अहाँ के लत छी कथी? रे, अहाँ आयल छी तऽ अहाँ ओतै से पुछियौ ने, देखियौ ने कहैया कि नहि। दीदी मांगे ही के दऽ दियै? हाँ, दऽ दही ने गे। देखलियै? कथी बजे बुझबो केलकै कि नहि? बुझने है सबटा। हम पूछे रहै छै एक बार फेर, ओना नहि करू झूठे के। तऽ पुछियौ ने। दऽ दियै? हाँ गे, दऽ दही ना। दऽ दियौ। गे, कते पूछने छी, दही ना, अपने आदमी है, दऽ दे दऽ दे। कथी सब करबाबी हमरो सँ? देखलियै? ओ पाओ गे माये, छोड़ छोड़ रे। हे रे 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 सारे, तो आई कथी लाज नहीं लगा दोसर के घर में आबि के तू चुम्मा लै छी? आँ, कह ना, बताय बाप नहीं सिखौने बुद्धिया ये भौजिया? कथी के हल्ला है? जल्दी आओ ना, ता देखियो कथी भेलै। कथी भेलै? या पहिले तऽ आबियो ने। कथी भेलै? दिमाग में हाँ आँ? कथी कथी होय है, कथी भेलै रे? या आइयो। हटो ना आया, हम तोर बहिन छी कि कथी छी दुश्मन? कथी भेलो से? तू चुम्मा लिया ला केना पठैली नहि ओकरा? तऽ हमरा चुम्मा के तरकारी दियला। चुम्मा के तरकारी मतलब घोंघे दियाला भेजलियै? तो हम तोरा पागल बुझाइ छी, घोंघी के तरकारी मांगते तऽ देबे ने, चुम्मा मांगे है। नहि, हमहूँ मजाक केलियै, हम कहलियै कि चुम्मा दियौ ने, तऽ कहै छै कि पूछ दीदी पीपी से लै छलै। हम देखलिए अपना हे। आँखि से। आ ये बौआ, अहाँ के कोन कोन लाज लाज शरम नहीं है? आय, कथी कह के भेजलियै अहाँ के, अहाँ कथी कह लेलियै? मजाक ये ना लबरा छियै। आय, ओहने मन छलै तऽ बियाह कऽ लेती ना, हमर बहिन बहिन पर नजर गड़ेने छियै। साली हेतै पर मजाक करै। साली तऽ धरखनी अहाँ चुम्मे मांगबै। ए सारे, सायर के कहूँ ना जबरदस्ती चुमा ले है, हमरो सायर तऽ हमहूँ लेते चुमा ने जबरदस्ती है। सेहे तऽ कथी कह के भेजली, कथी कहलकै? नियत नियत खराब है, हम नहीं जानलियै। जाओ एतऽ से, आइ के बाद अइली टंगरी चीर देबै। बेसी चुमा ले के शौक तो कहियो मताई के बियाह कर दैले। सेहे तऽ पागल आदमी कही का। हम तो सोचलिए चुम्मा के दुकान कहलिए, चुम्मा के तरकारी तो उ घोंघी कह के नहीं करे है। हाँ। से कहली, उ तो आके चुम्मे मांग लेलकै, थोड़े हम सी देबै बदल। नहि ला आबै छलै। कहि तऽ तोरा कहना भेलौ तऽ तऽ तोरा पूछे नहि छलू हम। जमाय के, हम तो कहै छली उ तरकारी दिया, तऽ हमरा की पता चुम्मा दिया आ कहलकै। दुनू को एक रंग के छियै अपने। तऽ कथी दू रंग के हेतै? चल आब नहि हेतै, चल। हम जाइ छी खेत। हाँ, जाओ।